नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज तक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन तो सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। महोत्तरी में संचालित सामुदायिक विद्यालय समय 5 वर्ष अनुगमन होबा नहीं सकल। जेठ 14 गते भीतर में संहिता सहित के संविधान जारी है सभासद सिंह के कहब। राजनीतिक दल सब राष्ट्रीय ध्रुकुटी लुट रहल राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा के आरोप। लोकतंत्र के विरूद्ध कोनो समझौता होबा नहीं सकत कांग्रेसक सभापति कोइराला के कहब। छत से खसिक सर्लाही में एक पुलिस के जान गेल। आ बर्मा में आज से 45 सीटक लेल मतदान भ रहल। महोत्तरी जिला में संचालित सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय समेत विगत लम्बा समय से अनुगमन होब नहीं सकल अछि। बीतल 5 वर्ष जिला में संचालित विद्यालय सब अनुगमन होब नहीं सकल अछि। जिला में संचालित 1786 प्राथमिक विद्यालय, 369 निम्न माध्यमिक विद्यालय, 272 माध्यमिक विद्यालय आ 55 विद्यालय सब में अनुगमन होब नहीं सकल अछि। जाहि कारण विद्यालय में विद्यार्थी सब नियमित रूप में अनुपस्थित भ रहल एक गोटे प्रधानाध्यापक जानकारी देने छथि। तहिना लम्बा समय से अनुगमन नहीं भेला से उक्त विद्यालय सब में शिक्षक कर्मचारी सब समेत विद्यालय में समय में उपस्थित होब नहीं सकल अछि। विद्यालय सब में अनुगमन नहीं भेला से जिला में अधिकांश शिक्षक तथा कर्मचारी सब आप खुशी विद्यालय में आवत जावत कर रहल बुझबा में आयल अछि। उपसभामुख पूर्ण कुमारी सुवेदी के निमंत्रणा में चिनिया जन कांग्रेसक उपाध्यक्ष चेन झली 16 सदस्यीय प्रतिनिधि मंडल के नेतृत्व करैत काल्हि नेपाल आबि रहल छथि। अखिल चाइना महिला महासंघक अध्यक्ष समेत रहल चेन संजोकत्व के टोली काल्हि से 24 धरि नेपालक भ्रमण करता। भ्रमण के क्रम में चिनिया प्रतिनिधि मंडल राष्ट्रपति रामवरण यादव, प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ संविधान सभा अध्यक्ष सुभाष नेमाङ लगायत संग भेटवार्ता करऽ के कार्यक्रम रहल अछि। टोली चैत 23 गते संविधान सभा के सदस्य सब संग संविधान निर्माण प्रक्रिया बारे छलफल करऽ के कार्यक्रम रहल संसद सचिवालय जनौलक अछि। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक के सभासद एवं पूर्व पर्यटन तथा उड्डयन राज्य मंत्री शत्रुघ्न प्रसाद सिंह जेठ 14 गते भीतर में संहिता सहित के संविधान जारी हत बतौने छलथि। सिराहा के गोल बाजार में पत्रकार सम्मेलन में सिंह संहिता विरोधी षड्यंत्रकारी सब 2047 साल के संविधान लाबऽ के प्रयास कयने वो आरोप लगौने छलथि। मधेसी मोर्चा के कारण शान्ति प्रक्रिया अगाडि बढ़ल सिंह दावी कयने छलथि। संहिता विरूद्ध भ रहल षड्यंत्र असफल कर सब मधेसी मोर्चा एकजुट भ क लागऽ पड़त वो बतौने छलथि। आई बैसवाला प्रमुख 3 राजनीतिक दलक बैसार स्थगित भेल अछि। शीर्ष नेता सभक कार्य व्यस्तता के कारण बैसार स्थगित भेल नेता सब बतौने अछि। एहिसँ पहिने आई दुपहर 4 बजे दिस बैसत कहल गेल बैसार काल्हि 3 दिनक बैसार के कयने सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग सम्बन्धी विधेयक के अंतिम रूप देत कहल गेल छल। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी नेपालक अध्यक्ष कमल थापा राजनीतिक दल सब अपन अपन अड़ान पर यथावत रहलाक कारण जेठ 14 भीतर नयाँ संविधान बनाउन सकत बतौने अछि। राप्रपा नेपाल काठमाडौँ जिल्ला स्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम के सम्बोधन करैत वो देश के अखण्डता बचाव सब राजनीतिक दल के अपन अपन त्रुटि आ कमजोरी सच्याव अगाडि बढ़ पड़त बतौने छलथि। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, मधेसी मोर्चा तथा नेकपा माओवादी अलगे अलगे आ संयुक्त रूप में असफल भेल प्रमाणित भ चुकला बतबैत वो असफलता के स्वीकार करैत ओकरा सबके जनता समक्ष क्षमा याचना करऽ पड़त बतौने छलथि। पार्टीक संसदीय दलक नेता चन्द्र बहादुर गुरूङ राष्ट्रियता, प्रजातन्त्र आ उदारवाद राप्रपा के मूल मंत्र रहल बतबैत संविधान सभा के म्याद बेर बेर थपि क राजनीतिक दल सब राष्ट्रिय ध्रुकुटी लुटि रहल आरोप लगौने छलथि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला कहलनि जे लोकतंत्रक विरूद्ध कांग्रेस ककरो संग समझौता नहि क सकैत अछि। लोकतंत्र के हल्का रूप सँ नहि लेबऽ लेल आग्रह करैत निर्धारित समय भीतर शान्ति प्रक्रिया संविधान निष्कर्ष में पहुंचतै कोइराला दावी कयने छलथि। प्रेस यूनियन उदयपुर द्वारा आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत कोइराला कहलनि जे लोकतंत्र ऊपर प्रहार केनिहार सम्पूर्ण शक्ति क्रमशः परास्त होइत गेल अछि। देश के संघीयता प्रवेश कराबऽ गौरव के विषय अछि उल्लेख करैत 6 प्रदेश के विषय में अन्य दल सँ बातचीत चलि रहल छै कोइराला जानकारी देने छलखिन। उद्योग मंत्री अनिल कुमार झा कहलनि जे जेठ 14 गते भीतर संहिता सहित के संविधान जारी भ रहल अछि। सेना समायोजन के विषय में तीनू पैघ दल बीच पछिलका सहमति सँ शांति आ संविधान निर्धारित समय पर निष्कर्ष में पहुंचते झा विश्वास व्यक्त कयने छलखिन। वीरगंज में आई एकटा कार्यक्रम के संबोधित करैत विगत कार्यक्रम 15 गते तीनू पैघ दल बीचक सहमति अनुसारे जेठ 14 गते भीतर संहिता सहित के संविधान जारी हेतैक झा दावा कयने छलथि। संघीय सद्भावना के अध्यक्ष सेहो रहल झा संघीय गणतंत्र, धर्मनिरपेक्षता आ सहभागितामूलक लोकतंत्र नव संविधानक विशेषता हेतैक दावा कयने छलथि। नेपाल के भौगोलिक आधार में 3टा संघ अथवा राज्य बनाबऽ उपयुक्त छैक हुनक पार्टी के आडान रहल झा स्पष्ट कयने छलथि। लड़ाकू रेखदेख तथा पुनर्स्थापन सम्बन्धी सेना समायोजन विशेष समिति के बैसार निष्कर्ष विहीन सम्पन्न भेल अछि। सचिवालय कार्यालय नयाँ बानेश्वर में आई सम्पन्न बैसार में सचिवालय द्वारा तैयार कयल गेल समायोजनक कार्य योजना में विमर्श भेल छल, मुदा कोनो निष्कर्ष नहि आबि सकल एमाले नेता भीम रावल जानकारी देने छथि। बैसार में सचिवालय द्वारा तैयार कयल गेल समायोजनक कार्य योजना, मापदण्ड आ समायोजन के प्रक्रिया के विषय में विमर्श भेल रावल बतौने छलथि। रावलक अनुसार काल्हि साँझ 5 बजे फेरू बैसार बजाओल गेल अछि। सचिवालय मापदण्ड निर्धारण करय के जिम्मेवारी नेपाली सेना के देबाक प्रस्ताव कयने अछि। प्रस्ताव पारित भेलाक बाद लड़ाकू समायोजन के प्रक्रिया आगू बढ़ि सकैत अछि। स्रोतक अनुसार दल सब बीच समायोजन के बाद बनवला निर्देशनालय के सचिवालय में लड़ाकू के प्रतिनिधित्व करबाक सहमति भ चुकल अछि। घरक छत पर सँ खसि क सर्लाही में एकटा पुलिस के जान गेल अछि। भरतवा में दरबंदी रहल इलाका प्रहरी कार्यालय हरकठुआ में कार्यरत असई युग बहादुर राणा के मृत्यु भेल छनि। शनि के राति ड्यूटी करय के क्रम में छत पर से खसल राणा के इलाजक क्रम में आई मृत्यु भेल सर्लाही पुलिस जनौलक अछि। सिरहाक लहान स्थित अर्ध सरकारी जेएस मुरारका बहुमुखी कैंपस में स्नातक तह में अध्ययनरत विद्यार्थी सब कैंपस प्रशासन में तालाबंदी केलक अछि। वाणिज्य संकाय अंतर्गत स्नातक तेसर वर्ष में अध्ययनरत विद्यार्थी सब फाइनेंस विषयक शिक्षा के मांग करैत भोरे से तालाबंदी केने कैंपस के उप प्रधानाध्यापक जितेंद्र चौधरी जानकारी देने अछि। उप प्रधानाध्यापक चौधरी के अनुसार प्रशासन शाखा में तालाबंदी कयल गेलाक बाद संपूर्ण प्रशासनिक काज के संगहि पठन पाठन सेहो ठप भेल अछि। बर्मा में आई 45 सीट के लेल उपचुनाव भ रहल अछि। देशक लोकतंत्र हिमायती नेता आंग सान सूची पहिल बेर चुनाव लड़ि रहल छथि आ ओ अपने मत खसा चुकल छथि। एहिसँ पहिने सूची मतदान में गड़बड़ी होबाक आशंका व्यक्त क चुकल छथि। यूरोपीय संघ पर्यवेक्षक सभक अनुसार मतदान एखन धरि शांतिपूर्ण रूप सँ चलि रहल अछि। एहि उपचुनाव में बर्माक राजनीतिक सुधार के यात्रा में पैघ महत्व के संग देखल जा रहल अछि। ई चुनाव सेना समर्थित सरकार के सत्ता में अयलाक एक वर्ष बाद भ रहल अछि। बर्मा में पहिल बेर विदेशी चुनाव पर्यवेक्षक के देश में आबऽ के अनुमति देल गेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। महोत्तरी जिला में संचालित सामुदायिक विद्यालय सब में 5 वर्ष अनुगमन होबा नहीं सकल। जेठ 14 गते भीतर संहिता सहित के संविधान जारी है सभासद सिंह के कहब। राजनीतिक दल सब राष्ट्रीय ध्रुवची लुटि रहल राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा के आरोप। लोकतंत्र के विरूद्ध कोनो समझौता होबा नहीं सकत कांग्रेस सभापति कोइराला के कहब। छत सँ खसि क सर्लाही में एक पुलिस के जान गेल आ बर्मा में आई 45 सीटक लेल मतदान एखन जारी। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू।